माल जाल के सानी तानी लगा देलियै। बौआ गै। हाँ। कहलियौ कथी? आकि हम कनि बाध दिस जाइ छी, बुझलही? ठीक। तऽ खाना खा ले ले। हाँ। आ रोटी जे छौ से सिक्का पर राखल छौ, भूख लगतौ तऽ खा लिहे, आ ककरो अंगना घरमे नहि जइयही। आइ हमरा उपराग नहि सुनबिहे कि ओकरा ओहिठाम चलि गेलियै, ओकरा किछु कऽ देलियै, ओकरा किछु कऽ देलियै। ठीक छै। बुझि गेलही ने? ठीक छै, नहि जाबै जा। हँ, नहि तऽ आइ तक तऽ मारलियौ हँ नहि, तऽ हमरा शिकायत मिललौ तऽ हम देखै छी लाठी। ककरो ने ककरो से उपराग सुनबैत रहैया। तोरा कोनो चीजके खाय पियके हो तऽ हमरा कह जे बाबू हमरा फल्लाँ चीज खायके अछि, हँ हम ई खायब, हम ओ खायब, जे मन हेतौ से हम आनि देबौ। बाबू एगो बात कहियो, अपना हरिया के खाना से अच्छा ने दोसर के हरिया में के लागै छी, तही हम चुरा दै छी। एकटा कह ने, नानी गाम पठा दै छियौ। हँ, ओहो तऽ दोसरे के हरिया हेतै ने, आँय ओहिठाम रहिया नहि अभिये एहिठाम। दोसर के हरिया, दोसर के हरिया होइ छै बौआ। आँय कते गारि पढ़ै छै, उपराग दै छै। आँय आ तू तऽ हमर नीक बेटी छै ने, आँय तऽ नीक बेटी छै तऽ हमर बात मानबे ने? ठीके छै। अपना घरमे जे मन होइ छौ से बना कऽ तू खो। आँय ठीक बाबू। आ नहि हेतौ तोरा बुते तऽ हम तऽ बनाइए दै छियौ। आँय अखन बना कऽ खिया देलियौ। हमरा बर्तन से रोटिए जरि जाइ छै की? तऽ तू रोटी बनबै छी, तोरा बनबऽ दै छियौ? आँय हम बना कऽ बर्तन तर्तन धो धा कऽ राखि देलियौ, सिक्का पर रोटी राखल छौ, भूख लगतौ एकटा हो, दूटा हो, तीनटा खा लिअ। ठीक छै? अच्छा इएह ने बौआ कतौ। ठीक छै। हँ हम अबै छी, तुरन्ते अबै छी। हमरा खाली भात खाय के मन कर जा बाबू, खाली ठीका पर रोटी, ठीका पर रोटी, रोटी के नाम ते हमरा देह में ना एना क के धिधोरा उठे लगे छी, रोटी छोड़बे न करे। देखे छी किनको भात होते तो कार के खा लेबे। अबै छी दा, ई तो ठीके में धो धा के धो देली, आ रोटी हमरा धोएबे न करे छी, रोटी निके न लगे छी। जाइ छी फेर केकरो घर खुलल रहतै, घुसबै, खा लेबै, भाग अबै। बाबू कोनो देखे थोड़ी आते। रुक रुक, अपन घर बंद कऽ दै छी, दोसर के घर में घुस के खा लेबै। खा तऽ लेलियै, आब जाइ छी खेतमे, धान छै, नहि जेबै तऽ ओ समय के के आनतै? गे दाइ, कहलियै हमे जाइ छियै धानके बोझ आनै लए, बुझलहुँ? आनि कऽ रखै छियै, मशीन वाला अयतै तऽ दौनी करबा लेबै घरे पर। की करबै? कहलियै अङ्गनेमे रहिहे, घर छोड़ि छोड़ि भागि जाइ छी, सब चीज जैते घरमे पड़ल रहै छै। आ हमरा छोड़िया अंगना संगे में आइ नहीं मन नहि लगैया अकेले। नहि मन लगै छै तऽ मुँहके फोड़ि देबू। तू छोड़िया रह ना संगे घर में, हमरा जोरे हम नहीं नहीं जो बाजन है बाजन तू उठा के लागन सब बोझ न घर में का तोरा बुते काज होइ छौ न बाहर काज होइ छौ, मुँह फुला देबा छोरी सबके सिखला न मुँह लागल बजने से। ठीक छै, नहीं जेबो कतौ, जो अंगना में रहिए। देखै छियै छौड़िया के मोटकबरी जे छै, घंटी लाल जते के लोग मोटोल मोहल्ला में कुत्ता बिलाई से नहीं परेशान होता तो मोटकी से परेशान छै। हँ तऽ अंगने घर में रहिए ढुकतौ। अखन लोक भाते रोटी चढ़बै छै, ओकर कोनो गारंटी छै? नहि हेतै तऽ घर में सब पेटियो उठा के लऽ जाके बेच दो तो कबाड़ा वाला हत। सुनली? रहिए एते, हम जा रहल छी खेत। ठीक, जो। ठीक। ता हम घर में रहे वाला छोरी दिखाई दे छी की हम उठ जाइ छी घूमे ला? माय के की बुझाइया? आ मोटकी कुछ करे हमरा उसे कोन मतलब? भर भर घर में रह, घूमू ना आए माय को, नहीं तो आबे में साँझ होइए जेता, ताले तक में हम घूमो के चल देबै। तू गेट में लगै छै, रह दे, जाइ छी हम। पैर में कतो गड़ गेलै के नहि गेलै। एकरा घर में खूब तरकारी भुजिया के गमक आबैत रहै छै। घर तऽ खुलले धनित्री भौजी, हे धनित्री भौजी, बुझाइ छै नहि छै। अरे तोरी, ई हंडी भात रखले। हमर बाबू तो ठीका पर रोटी खाली रखले, एहिमे तो एक हंडी भात काट लै छी आ खा लै छी। आरो खोबे तऽ रेबै की निये बैठे बैस निये बैस खा लै छी, खा के पानी पी के भाग जाउ। खूब निमन से खाबै की शनिचरी भौजी के सब्जी बहुत गमकत रहै छै। दही तक दहिना ठुमका मारलक तरकारी में कि हमरा सुगंध फात से चलि जा फात से। बाप रे, कते एके रंग के तेल, एके रंग के नून, एके रंग के मिरचाई, हल्दी सब कुछ। ये ते ते कर आई थो भात खा देबै। चुनबो खा गला लागे पानियो कोन कोन रख लेती हमरा। बाप रे बाप, गे मोय गे मोय गे गे भाईबा कखनी के के छियै? हां, ये पेट में जे दली दराही तरह ढुकल रहो त अरे बाबा बाबा आ बाप रे बाप रे बाप रे बाप गे भरि गांव में एको गो चूल्ही ने छोड़बी गे। हां, एको गो चूल्ही ने छोड़बी अपन में त गलो। अरे बाबा मैं त गलो टीवी देर का बंग पता घंटिया के नहीं छो आए रुपया ये भात ला मारे थे कोरी फूट जतू। देखी भाईबा कटनी हमरे कहै छै जे कोरी हमरे कहै छै भाईबा कटनी कोरी फूट। अरे बाप रे बाप, नहीं छाड़ी टूटी गए हम दाई थी गोरी गोरे गोरे ये मागे बड़ी माछ जे पीले ये मागे माँ किया घुसली हमरा? भूख लागल था, भूख लागल। हां, रोटी लेब तो हम घरे ध्यान दे ठेका पर बाबू रख। तोरे घर के मागे मागे के मागे हां हां बाबू की करे होगा? जा जा कोथी भेल माय? हां, बाथरूम नहीं गेलिए हम कि आके के भात चुरा के खाए लगलै? तू बाथरूम गेल रही? कत पूछ बाथरूम छै त कथी छै? देखली के मार भात अपना ला रखने छलिए यार। एक घर नहीं घोचिया के तोरा जरा लाल मिर्चा नहीं हो छौ। ये घर में ये घर मिलो खाए ला। एक घर मर जाइए खा के हियां पे तू। जो एकरा बाप के बोले नहीं बुढ़बा के जाय छै कहे ओकरा नोट ठीक करे पर कत जाय छै गा? जो ने एकरा बाप के बोले हम ना ढुकबू घर में। आब नहीं ढुकबी घर में कहियो नहीं। पहले तोरा बाप के देखा दै छियो ने तकर बाद तू हमरा घर में ढुकबी कि नहीं ढुकबी ओ त बाप रे बाप, ओ त बाद के फैसला छै। जाय मुंह में खैबी से मुंह अरे बाप रे बाप रे बाप, जते कुत्ता बिलाई से नहीं लोग डरै छै गांव में ओते धोचिया मोटकी से डरै छै। हां, ए मोटकी से डरै छै घरे घरे खा के माय बुढ़बा के लऽ लिअ देखी। हे हे ई की करै छ? की करै छ? कथी कर? अरे बाप रे पर छोड़ा की भेल की भेल? नहीं बेटी के आरती उतार तो पकड़ कथी के चल गेल? नहीं जे हिनकर आय रुपया छै त बेटी के जहर खिया के किया मारि दै छथिन? किया ने मारि दै छथिन? आँय? कनिया तैयो हल्ला होइ छै। ओहो हल्ला होइ छै। ओकरो घर में जरूरे खैने हेतै चोरा के चनिया। नहीं मार, नहीं मार, नहीं मारिए। हम तो अपने परेशान। घर से निकलला के बाद दुइये गो के घर में अभी ढुकलिए। देखियो देखथिन देखथिन। आँय? कनिया अपने से खाना बना के खिया देलिए, रोटी सिक्का पर राखि देलिए, कहलिए बौआ कतौ नहि जइहे, हम आबै छी, ककरो एहिठाम आइ शिकायत नहि भेटै, तोरा जे खाके छौ से हमरा कहिया हम बना के तोरा खिएबो। अब की करिए, ई आदत से तो लाचार छी भगवान। एते बात छनि। सुनू ना, जब खाना पीना बना के खियाबै छियै तऽ किया दोसरा के अंगना घर में घुर घुर के चोरी करके खाइए से पूछती ना आगे। की कपार में करथिन? बथा बर्था गेलनि, बौक छनि कि बताह छनि कि घेघी छनि कि घेघा छनि, तऽ हिनकर बाल बच्चा छियनि, हमर छै, हमर बाल बच्चा एना करतै तऽ बर्दाश्त करथिन? बर्दाश्त करथिन? ओहि दिना एक रति ट्रैक्टर के एगो चक्का चलि गेल रहै हिनकर खेत में तऽ लाठी भऽ जाइ छलखिन हमरा लग, आ हम आइ छोड़ि देबनि? आइ हम छोड़ि देबनि हिनकर? आ अपना में बड़ी बित्ता नपैत चलै छथिन, बित्ता नपैत, आ केकरो घर में हिनकर बेटी जे घर घुसि गेलै। अखन हम की करियनि? कथी की करियनि? गई। हट। बाबू, बाप रे बाप रे बाप के बाप। आगे। अरे बाबू बाबू, अरे बाबू, छोड़ दही ना जाए। अरे बाप रे बाप। मुंह में राखी। एक लोहिया दूध रहे। मुंह में कला। है ओ दिन एक लोहिया दूध रहे हमरा, हेते मोटका छाली पड़ल रखने रही कि जे सब छाली के अथी करब आ घी बनाएब, अपना सें के भेजब बाहर के, आ से ई घचिया घुसि के इएह खैने हेतै ओहि दिन के सब। नीक नहीं हो तो देखिए, नीक नहीं हो तो देखिए। हमरा नहि नीक, रुक ना। देखिए तो भाई मर दे तो बाप मर दे। देखियौ। वो पता हम आना आना दै छियो हम। जे मैं सुनी ना, से त से बगल वाले चाची छले आ ते 4 किलो मोतीचूर के लड्डू खा गेलै मोटी। अच्छा हे, चुरा हम के। समझा दै छी, हम बाद में बात करै हाय, छी। सुनथिन। हाँ हाँ। आइ के बाद अगर हमरा घर घुसलनि हाँ तऽ कहि देलियै रहन, अच्छा। मारैत मारैत हम इएह घर में प्राण छोड़ा। अच्छा, नहीं नहीं, नहीं घुसते, नहीं घुसते, हम देखै छियै। गे मैं सुनी ना, तऽ अपना बेटा के मोछ पिजा पिजा चलतौ। तू बाबू के फोन करके कही आगे कबाड़ी के ठीक कर दो, ताला लगा के जेबो तो जा जा। तोरा घर में रखल जाइ छै तऽ जखन जाइ छै घर से बाहर तखन तोरा हगबा से मुँह सब लागि जाइ छै। हाँ? तो ले चलो तो की घर में झाड़ा फिर तो कालू मारे छै अपना। हरी तहिने ने बाज जाके न लइहे, ने अथी जाके न लइहे। चल हमरा संग चल, बुझ गेलै। कतऽ जाउ? चल, ओ तऽ हम घर घुरि कऽ एलियै, अथी बिसरि गेलियै ताहि दुआरे। हमरा बुते नहि उठत। नहि उठ तऽ तोरा हम उठबा दै छी। नहि नहि, जाइ छी। देखै छी जाइ छी। घिना कऽ। तू साफ कर ले, हम जाइ छियौ। चल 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 चल, चल चल।